चल ने तऽ कहली कि एहि चौक पर छै बढ़िया दोकान छै तऽ बढ़िया चल चलू दोकान ने कहाँ भेटै छै? चल जाइए छियै। हमरा मन नहि कहै छौ लेकिन जाय लए। अहाँके मन केना करते रहे, जब बियाह नहि जेबै हम से। बियाह कोनो है दोसर तेसर आदमी रहिए इएह दोकान अपन लोग छियै यौ। रहे या। हँ। शाइन कलेक्शन अमन चौक। ए, बढ़िया दोकान छै। कतऽ नये नये एतऽ मे देखै खुगल छियै ने। छै। पोस्टर पोस्टर। हँ, नये नये मे खुगल छै। हँ। शाहीन कलेक्शन रेडीमेड स्टोर। हँ। बाप रे बाप, दोकान नीके छै यौ। अमन चौक, राजगढ़, इनरवा, वार्ड नंबर 6। सब सामान भेटै छै एहिमे। हँ। ए, बेसी फलहार नहि करबै, शॉर्टकट मे काम हँ कर। तऽ चलू ने तऽ शॉर्टकट मे काम करै छी। बाप रे, गाम घरके दोकान दोकानदार सब रहै छै, ठकियो न ले, कनि होशियारसँ। हम ओते बात नहि बुझैत रहै छी। एतै चलू ओहिठाम ने। झोल नहि उठा के भाइ साहब यौ। हाँ हाँ, कहियौ। बैठे उठे वाला भाई नहीं है। यौ, अखन भरखर नया दोकान खोलबे केलहुँ हँ, बुझलियै ने? देखियौ ने सामान। नया दोकान खोललियै तऽ एकरा बैठे लए नहि दिअ पड़ै छै। देबै आब, एके बेर नहि ने हेतै। राखो ताको सामान, देखियौ ने, बहुत छै कमती मे सामान। बैठे वाला सुन बना ना, लेना छै, दूटा एकटा कमो रहै छै, चलते बैठे वाला होना चाही ने। आब नहि छै, हेतै। हम कहै छी, नहि बुझै छियै, दुकानदारी करै छियै अखन। सब दिना एकटा कथी जीरा धनिया के दोकान छै, नून मरचाई के, सब दिना आबे तऽ आइ नहि भेलै तऽ काल्हि आबियौ बैठिया। सुनू ने, अथी महान अरिया। अथी बकने के छी ओ? बगनाट छियै। के छियै? हमरो के किराना दोकान पर जाइ छियै तब कुर्सी दै छै हमर बैठे। घर वाला छियै। घर वाला? नहि। केना शंखा होइ छौ से? ना, हमर बियाह छियै। हँ, तब ठीक बकने रहियै। ए, बिहार जकाँ लगै छियै तू, बच्चा घुसकल छी भरिसँ। हेरो, हम कतऽ कथी रहै छियौ कि ओहिना एलही हन? चिन्ह भी तू केना? जा कऽ गोलबंदी बान्हि लेलही हँ, पुरना जमाना जकाँ बकनारि घचनारि। अरे तोरी, तोरा बुझऽ पड़ै छै तोरा ने। साइड लग बढ़िआँ रह। की भेलै? साड़ी आर तऽ कम नीक छै, निका निका। साड़ी देखियौ तऽ, अखन हम खाली अथी कोन साड़ी केहन मे छै? देखियौ, लाख कलम देखा ने, ओहिमे बीस साड़ी छै। ए, कहै छली ओतऽ जेबै, मड़बा पर जेबै, अथी बियाह के बियाह मे कथी ने पिन्है छै से पिन्हबै। लहंगा? हँ। तऽ लहंगा लहंगो लेबै, साड़ी। साड़ियो कहै छी। तऽ साड़ी लिअ पड़तै ने हमरा लग, कनिया लग, जे बियाह ककरा दिअ पड़तै ने। जे ने करी तू, शॉपिंगे मे सब पैसा सठा दिए तू, कते दिन से राखने रही। हरिया। ए, देखियौ केहन लेबै। साड़ीके कमी नहि छै दोकानमे, जते लए सकी। ओते कथी करते, राख ने सबटा। रह नहि, सब दिन का घचनैरे छै, आदमी नहि बनैल भेल। चल, साड़ी ए, बेसी नहि बुझ से हम कह दै सुनू छी। ने, हे बस देखो ने, ओहिमे से ओहिमे देखै छियै, ओतऽ ओतऽ साड़ी छै, ओतऽ। ई डिब्बा वाला? हँ। पैक जे छै। हँ। केना कहियौ ने। साड़ी सब बड़ी नीक छै, उठबो ने करले तते तते भारी साड़ी। हँ, चोरा कऽ लाबऽ पड़ै छै, बुझलियै ने? चोरा कऽ? नहि, ई बक्सामे अथीमे रहै छै बंद। कथी? चेन वाला पैकेट। चोरा कऽ लाबै छियै? ए बा- नहि लेबै चोरी के माल हम, चल होय जब ई बुझबे ने करै छी। ए, चोरा कऽ लाबने छियै, बॉर्डर पर चोरा कऽ आबऽ पड़ै छै। अखनी अपना मुँह से कहली ने, चोरा के लाबै छियै। कखन ए केहन छलै बाबा, आ केना कऽ कए लेलियै अहाँ ओकरा जरा? केना के चुप जा, चोरा के केना छियै? ए बुझले आदमी। देखी ने, तहूँ देखी ने, पसीन छौ? हम ने जे छै जे नहि मारी माछ ने ओ चीज डाबर। बढ़िआँ छै, लेस दै छै ने, एम्ब्रॉयडरी कतेक बढ़िआँ कयल छै। अथी वाला अथी होइ छै, हँ। अथी वाला अथी नहि छै, तू पैसा दो। कथी वाला कथी? एकटा फोम वाला जूता किनतियै ने, ठंडा लगैत रहियै टांग मे, बेमा फटल छै, देखै छी भोर घर हर लोग होइत रहै। कोन वाला जूता? हँ। बात कहियो दसमा पिन्हने छल हैं? ए। बड़ा टेटाल आदमी छै, एकरा नहि ए, तऽ कोन वाला जूता कोन ए छै? ने, ए जूता के दोकान नजर आबै छै तोरा? ई करोड़ो रुपया ओते के सामान राखै छी, एकटा जूता राखबी से नहि छै? ए, सुनू। जूता राखबी, हँ। साड़ी तऽ हमरा पसन्द देने पड़ैया। छोड़ि दे ने दोसरे। साड़ी है, एकोटा साड़ी अहाँ देखियौ जे 6 मीटर 5.5 मीटर से कम मे नहि। दोसर साड़ी नहि यऽ? बैक तेरी वाला गगरा पैक कर। दोसर आप केहन गई एक कता एबै, ढूंढ के निकालू अहाँ अपने। ई रहऽ दियौ तऽ। ई रह दियौ या ऊ रह दियौ। छोड़ि दे ने, दोसरो तेसरो दिना लेबै। रुको, हम आबै छी की? यो। ओकरे दए कऽ देखाबू। यो एकदम फ्री, ढूंढ के लिअ, जे लायब से पसंद करू। ए, दोकान आबै छौ कोइ कि नहि आबै छौ? तोरे समझ लोग नहीं है। दाँत पर दाँत खींच खींच के साड़ी ढुकबै छौ ओहिमे। मन खराब कए कऽ केहन एक तऽ गैंहकी अखन नयामे नहि पकड़ै छै, आ तेहन जुआयल गैंहकी सब आबै छै जे ना, कहियो तऽ मोन लागै छै। बौआ वाला छियै उ। सब प्राणी लगा लिअ, बढ़िया छै। बुच्ची वाला लै छी आ बौआ वाला लै छी। जएह दाम कहबै तहीमे हम मिला कऽ दए देब। हम अखन शुरुआते केलियै हँ दोकान। ई सब नहि यऽ कामयाबी। जे कहाँ ये ले खबर ले झटकिना फेर मने माउस सटि जेतै तऽ जेबै छुच्छे मेजबानी। लिअ हे लेबै यहाँ देखियौ नीक लगै ई देखियौ तऽ। कहियो ई बात जेना माछ ताछ खेने कि नहि खेने? ई चुप बाप केना नहि लियौ। नहि सएह कहै छी, बाप रे, अहाँ तऽ एते पहुँचल लोक छियै, तब एना केना कऽ अहाँ दूधमे के गहूँममे केना कहै छै मड़ुआ जड़ कए देलियै? कथी भेलौ से? हैया हे ऐ। साड़ी लिअ यौ चलू। हँ, हैया क्या पसन्द क्या करि टका दे। लै छी एकर? ई ले। ए बोल छला लगै छै, ललिचगर लगै छै, इएह लए ले। क्या टका लै छी? ओकर ओही पर लिखल छै 450 टका पड़तौ। चलो। एकर तक बोलो से बोले सब तू जाके देख लिह। इएह 600 700 मे दै छै। ए, 600, 200 300 700 ओकर दै छै। पूछा नहि छै। 450 वएह बहुत भए गेलौ, कोनो उठा नहि। बहुत भए गेल वएह। तब बुझलियै? ई लेबही? तऽ कम करऽ पड़तै ने। ई ओ, ओ लेबै। साड़ी देबही? ऊ कथी केना छोड़ा छी निकालै छी ऊ? ए, हमरा भेल नहि लेबै। भेल ससुराल में देबे करते तो तू कथी लेबी? ये कान तऽ कंजूस केना हो जाय? ये पैसा नहीं निकल यहाँ हमरा फेंक दिया मां। भाइयो। भाई कभी हम भाई के तो मुंह ने थूथून जा बोले जो मिथु। ए, की भेल? ई नहि पसिन भेल? हाँ यौ यो लेबै। तऽ लिअ ने, जे लेबै से अहाँके लिअ। तऽ आँखि मुँह कान लखबत है, मुँह कान मर बुझलियै ने, जेना हम ब्याह के तारा ने थुथुनो नहि अहाँके। तार बात थूथून के बात छोड़ दे। मास सटि गेलै केना? या या आबैत रहे छै, जेना बाकासुर नहि टहलै छै तहिना चल आबैत रहे जो अगल बगल नहि ताकैत रही। ओ हाथ जे फड़केना एकटा आबैत रहै छै। हाँ। मोटे मोटे। ये सारी से कर नहि तो कोई आबै छै। ढौसे बेंग जकाँ। हाँ। ठीक कर। ओकरे बियाह लगल छै। ई लेबही? ई लेबही? नहि राखि दियौ। दियौ के दाम कहू चल चल। दही ने जा देबही सएह दही। दियौ हम की बाबू। कहब? जान नहि कते पैसा होइ छै, बात तात के बात हमरा बात में झेल भए जाइ छै। अखनी ओहिठिना चाय पीना ये कहना देखली ने कते झेल खेलकै। ओ तऽ दियौ ने तऽ। हजारी भैया के चाय पीना ये से बिसरि गेल छै, ये 10 टका 10 टका। तोहर की भेलौ? नहि पसन्द भेलौ? पसन्द छै दही ने तू मिला के दे। ई के छियै? ई के छी बेटा? नहि नहि, मालिक छियै दोकान के, हम स्टाफ छियै। दाम नहि बुझल रहै छै कते दाम छै एकर भाई। लगा ने दियौ, हम तऽ कहलियै। कते रेट लगेलियै एकर? हे तेरी के, हे एकर लगा देलियै 450। साड़ी के? एहि साड़ी के कहलियै 600 टका लग तू छै। एकरा हम कहै छी नहि राखू, ई तते मर मलाइ करे। हम कहै छी ओकरा नहि राखू तऽ छोड़ि दे। की मान के ए, हम तऽ बात छियै, तोरा राख छोड़ ओ देता। छै हमरा छोड़ि देतै ओ, तोरा राखने रह। तऽ काबिल हो। ठीके छै ने, सुनो मिला के दए दियौ ने, कथी ले? दही ने कते देबही तू ही मिला के दही। दए दियौ। दाम नहि रहै छै बुझल, लबर लबर कौआ जुका थप्पड़ थप्पड़ ठोर ठोर चलबैत रहै छी। की यौ सर, एकर कते छै? नहि 350 छै एकर। लियौ, कते अहाँ कते कहै छियै? 450 कहने रहियै। तऽ लियौ ने, 400 मिला के दए दियौ। ले ने ए, 50 टका 400 छोड़ि दे। टका मिला ज्यादा दियौ। अहाँ दोकान करै छियै। की करियै, लुटा दियै? हँ, आब की हेतै आब तऽ? हमरो ने खर्चा बढ़िआँ छै, निकलतै। कॉटन कॉटन कपड़ा छै, बढ़िआँ छै, देखै छियै डिजाइन कते छै साड़ी। ए, लिअ लिअ दियौ। ओए, अभी डीजल साड़ी के जोड़ दिअ। फेकू ने। साड़ी के जोड़ू, ओकर कते एकर जोड़ू, फटाक से तीनू टा के जोड़ू, हमरा टाइम नहीं है। दियौ और तऽ लेबै तऽ पैसा। और सूट सब बढ़िआँ। नहीं आब नहीं लेबै, दोकान खोलबै हम कोनो। रुकू, देखा दै छी। कहै छी लेलता से पैसा देखना भी बाप जला माय। ओ तऽ ई सूट जानि सब जैते के कमाल है। देखियौ तू ने। जाओ भाई, एहन जासूस छियै ने हम। ई सब कते बढ़िआँ। एकोटा ईटा नहि रह दै छियै नीचा मे। ई सब इंडिया के प्रोडक्ट, सूरत के माल छै। अरे ते भाषा मे नहि, लेबर मे काम करै छियै। आ मोगी देख बड़ी सुंदर छै। ए तऽ ओ भाग के ताकी ने। तऽ ओ की करै छै? अपना हम कुछो रहै छै तऽ घर मे देखले पहिले की चीज छै। ओ माटि खींचैत रहै छै। क्या टका भेलै सर यौ? एकर के निकलै ई। ठीके छै, पसन्द करियौ ने। बेसी नहि लियन, ओते कोनो होलसेलर दोकान खोले के छै, एखन एखन टका से। या छियै दही ने दूटा फाजि ई लियै लए लिअ तऽ। बुझलियै? आ ई लए लेलक। तऽ अगर चारिटा दाम कहू कते भए? दियौ तऽ मिला के कहि दियौ। या ना घुसको नहीं, वो ना कतऽ जाइ छी यहाँ? तऽ हमही कहि देबै। के कहतै मालिक छै आब यहाँ, एना कहतै ऊ। ओकरा नहि बुझल छै। ओकरा पर नहि छै विश्वास, नहि लेबै तब। नहि, तऽ हम 100% जोड़ि दै एकरा छियौ, अपने विश्वास छै कहतौ। कि 100% एकरे पर छओ, दुकान छोड़ि कऽ हम जाइ छियै। 6 कतौ नहि 12 जाइ छियै। नहि आ बढ़िआँ छै। 4 16 आ 4 20, 2000 भेलै मिठाइ। कते छोड़बी केना ते? केना के जोड़लक? आँय? बोल ने, छोड़बी कते? तोहर सास सुनि लेलकौ, ले जा देबही साथ। ए, दीदी, साखा ना करब, बुझलियै ने? ए, बोली में तोरा ठीके कर दी लैस नहि छै भाईजी, एकरा नहि राखू। ओहि जमाना के छियै हम तऽ केना धीरे धीरे कहब? मान कऽ आब कस्टमर सब घर वाला नहि कहै छै, डायरेक्टे कहै छै, से लगतै ना। नहि ओ बुझै, पढ़ल लिखल छै ओकरा। पढ़ल लिखल छै, पढ़ल लिखल छै। तोहे नहि बुझै अरे बुआ, 2000 कहलियै, हले जो। ले। झोला देबी के एना लागे चलि जेबो। ले ले ने, नहि छै एखन झोला। यै, झोलो देबै, झोलो दए दियौ। छै झोला? झोलो दए दियौ। ला। अथी वाला छियै। ई पन्नी। अहूँ ने देखैत रहै छियै झोला कतऽ रहै छै। है ओ आदमीए नहि छै दोकान में बैठे लायक, बोलो तऽ बढ़िया यहाँ से बढ़िया से पैक करके तलब दियौ लै छै। आ फिर अहाँ जे जाउ ने ओने से घुरि कऽ हम टैप यौ, अहाँ सब जे छै ने ठीके छै। सर, तलब एकदम दै चीप छियै रेटमे एकरा अहाँके अखनी मिलत। मजा मे एक नहि बात लेने कहिया नहि, पेट भात मे नहि छै। तलब छै। ककरो धियापुता छै, मानि कऽ चलू। लेकिन नहि है ई दोकानदार लायक नहि बनत ई कहियो। नहि नहि, गधा के कतबो साबुन लगेबै गाय बनि नहि सकै। जाउ ने, धीरे हम धीरे पैक करै छी, जाउ धीरे ने, धीरे जाउ ने। देखियौ। कतऽ जाउ ने यौ? पैक कए दै छी। पैक नहि, पैक करबो लए के जेबै। एहिमे से एकटा राखि लेबै, कहबै कि जाउ ने यौ ने। सब माय पुतोह सही मे छै। के दिमाग फुटल? अरे लिए। एकर दिमाग हँसा गेल, ककरा स्टाफ कोना? जाउ ने, तोरा हाथ नहि झाड़ल गेलै, ओ हाथ के लाग। ये एना जे कस्टमर सब कनि कते कहली रात कनि ठंडा मे ओही मे गधा ने दै सब हाथ रंग के के लाले कस्टमर कान आबै मे छै गधा ने। लुरि सब कहै ने तोरा पैर सुनू ने, सुनू ने, ठीके छै। अहाँ जब सब जाइ छियै ने हेतै। तऽ अहाँ नेक्स्ट टाइम आयब। एकटा हमरा अहाँके पितिया साथ छै एकटा, ओकरो बियाह मे हम यही देने जेबै। अहाँके जते भी सामान लैके, लेडीज जेंट्स अहाँ जते उधारो भी लेबै बच्चा से तऽ लैके भेट बुच्ची जेतै। तक सब आइटम अहाँके मिल जायत। चल। आ दोसरो आदमी के जानकारी पटा जायत। ठोकते पर एकरे पाली छै पटा ठोके के, चल ना। तोरा जूता बढ़िया से। कपड़ा दोकान के राखल तोरा। ए लेलो ने या मन हलुक हले पका न छोड़ दे, हम मिला ली चल। या दोसर दिन फिर या बुझलिए ने, अच्छा रेट में मिलत और दोसरों के लाके या। बहुत बहुत धन्यवाद, अते कहलिए बुझलिए ने। बुढ़वा रहत तब नहि या। नहि बुढ़वा नहि, ठीके छै, एकरा मिला दै छियै, एकरा कहि दै छियै हम से ठीके छै। अहाँ जे छियै ने से कभी भी आयब ने, हम नहि रहब ने, उधारियो हमर देबो स्टाफ रहतै ने। उधारियो देबो। हाँ, उधारियो मिल जायत अहाँके। आ तोहर